अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। आप सँ मैथिल पुनर्जागरण प्रकाश राष्ट्रीय मैथिली दैनिक केर पीडीएफ के रूप में डाउनलोड कऽ सकै छी। एकरा लेल अपने देख सकै छी mppdainik.com के ई पेपर सेक्शन। केंद्र सरकारक महत्वाकांक्षी पीएम सूर्यघर मुफ्त बिजली योजना अपन शुभारंभक मात्र 2 वर्ष के भीतर महत्वपूर्ण उपलब्धि हासिल कऽ लेलक अछि। नवीन आ नवीकरणीय ऊर्जा मंत्रालय के अनुसार योजना के अंतर्गत एखन धरि 50.06 लाख सं अधिक परिवार लाभान्वित भऽ चुकल छथि। सरकारक अनुसार ई विश्व के सबसँ पैघ घरेलू रूफटॉप सोलर कार्यक्रम में सं एक मानल जा रहल अछि। मंत्रालय के कहब अछि जे योजना लागू होयबा सं पहिने पूरा 10 वर्ष में केवल 7.94 लाख रूफटॉप सोलर संयंत्र स्थापित भेल छल, जखन कि पीएम सूर्यघर योजना के माध्यम सं मात्र 2 बरख में एकर कतेको गुना बेसी परिवार धरि एकर पहुंच बनाओल गेल अछि। रक्षा मामिला सं जुड़ल संसदीय स्थायी समिति के मंगल दिन बैठक सैनिक स्कूल के लऽ के तीक्ष्ण बहस के कारण चर्चा में रहल। बैठक के दौरान लोकसभा में प्रतिपक्ष के नेता राहुल गांधी आरोप लगौलनि जे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ सं जुड़ल लोक सैनिक स्कूल के संचालन पर प्रभाव बढ़ा रहल छथि। हुनक एहि दावा पर सत्ता पक्ष के सांसद सब आपत्ति जतौलनि आ आरोप के समर्थन में प्रमाण प्रस्तुत करबाक मांग कयलनि। मैथिल पुनर्जागरण प्रकाश ऑनलाइन चर्चा परिचर्चा के 10म कड़ी में जनगणना में मैथिली हेतु मिथिलावासी के समवेत प्रयास विषय पर विस्तृत विचार विमर्श भेल। शुक्र 31 अगस्त के कार्यक्रम में प्रस्तोता धर्मेंद्र कुमार झा, संयोजक मणिकांत झा, प्लस 2 शिक्षिका एवं लोक गायिका डॉक्टर सुषमा झा एवं मैथिल पुनर्जागरण प्रकाश के प्रधान संपादक पंडित अजय नाथ झा शास्त्री सहित अनेक विद्वान अपन विचार रखलनि। कार्यक्रम के आरंभ में प्रस्तोता धर्मेंद्र कुमार झा सहभागी लोकनि के स्वागत करैत कहलनि जे जनगणना में मैथिली के वास्तविक उपस्थिति सुनिश्चित करब, प्राथमिक स्तर पर मैथिली के माध्यम सं पढ़ौनी आरंभ करब तथा मैथिली के शास्त्रीय भाषा के दर्जा दिएबाक दिशा में जन जागरण समय के आवश्यकता अछि। एहि उद्देश्य सं मैथिल पुनर्जागरण प्रकाश द्वारा निरंतर अभियान चलाओल जा रहल अछि। आकाशवाणी दरभंगा के उद्घोषक, साहित्यकार और चर्चित गीतकार, सामाजिक पुरोधा संयोजक मणिकांत झा अपन अनुभव साझा करैत कहलनि जे मिथिला में प्रतिभा के कमी नहीं अछि, आवश्यकता केवल साझा उद्देश्य पर एकजुट भ के काज करबाक अछि। प्लस 2 शिक्षिका डॉक्टर सुषमा झा अपन विचार व्यक्त करैत कहलनि जे मैथिली मिथिला के संवैधानिक भाषा होइतो सरकारी उपेक्षा के कारण सम्मान सँ वंचित रहल अछि। हुनक अनुसार भाषा संरक्षण के जिम्मेदारी केवल सरकार के नहीं बल्कि प्रत्येक मैथिल के सेहो अछि। ओ कहलनि जे परिवार में बाल बच्चा से मैथिली में संवाद करब भाषा संरक्षण के प्रथम सोपान अछि। नव पीढ़ी अन्य भाषा के अवश्य सीखे, मुदा मातृभाषा से जुड़ल रहब सेहो आवश्यक अछि। मैथिल पुनर्जागरण प्रकाश के प्रधान संपादक पंडित अजय नाथ झा शास्त्री सहभागी लोकनि के विचार के सराहना करैत जनगणना में मैथिली विषय के अपन 2टा रचना के वीडियो सेहो साझा कयलनि। ओ स्पष्ट कहलनि जे अभियान कोनो व्यक्ति विशेष के नहीं बल्कि संपूर्ण मिथिला के अभियान अछि। पंडित शास्त्री प्राथमिक स्तर पर मैथिली माध्यम सँ शिक्षा व्यवस्था लागू करबाक मांग के दोहराबैत सरकार के इच्छा शक्ति पर प्रश्न उठौलनि। हुनक कथन छल जे नवीन शिक्षा नीति के अनुरूप राज्य के सब मैथिली भाषी जिला में मातृभाषा में पढ़ौनी प्रारंभ होय तखने सरकार के भाषा के प्रति प्रतिबद्धता स्पष्ट मानल जायत। चर्चा के क्रम में डॉक्टर सुषमा झा सेहो मैथिली के विभाजित करबाक प्रयास पर चिंता व्यक्त करैत कहलनि जे एकजुट समाज एहि प्रकारक प्रयास के सफल नहि होमय देत। कार्यक्रम में सहभागी सब एक मत सँ कहलनि जे जनगणना में प्रत्येक मैथिल अपन मातृभाषा के रूप में मैथिली लिखाबैत, ताहि सँ भाषा के वास्तविक जनसंख्या प्रतिबिंबित होयत आ भविष्य के नीति निर्माण में सेहो लाभ भेटत। चर्चा परिचर्चा के समापन में निर्णय लेल गेल जे गाम-गाम जागरूकता अभियान चलाओल जाय, सरकारी पत्राचार आ राजकीय कार्य में मैथिली के प्रयोग के प्रोत्साहित कयल जाय तथा प्रत्येक नागरिक अपन स्तर सँ मातृभाषा के सम्मान बढ़ेबा में योगदान दे। प्रस्तोता धर्मेंद्र कुमार झा सब सहभागी आ दर्शक वृंद के प्रति आभार व्यक्त करैत कहलनि जे मैथिल पुनर्जागरण प्रकाश आगाँ सेहो एहि प्रकार के विचार गोष्ठी के माध्यम सँ समाज के भाषा, संस्कृति आ मिथिला के समसामयिक विषय सब पर जागरूक करैत रहत। बांकीपुर विधानसभा उपचुनाव में एनडीए के हार के बाद बिहार के पूर्व मुख्यमंत्री आ जदयू के राष्ट्रीय अध्यक्ष नीतीश कुमार मंगल के नई दिल्ली में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी सँ संसद भवन स्थित हुनक कार्यालय में भेंट कयलनि। राजनीतिक दृष्टि सँ एहि भेंट के अत्यंत महत्वपूर्ण मानल जा रहल अछि। कोनो सामाजिक संगठन के लेल गौरव के अवसर होइत अछि प्रेरणादायक कार्यक्रम। एहन कार्यक्रम में समाज के प्रति गौरव बोध करेबाक प्रति समर्पित हो, संगहि समाज द्वारा संस्था के मुक्त कंठ द्वारा प्रशंसा कयल जाय। एहने कार्यक्रम जे छात्र छात्रा के प्रति समर्पित विगत 2017 ईस्वी सं मैथिल समन्वय समिति द्वारा धीरज प्रतिभा सम्मान के रूप में आयोजित होइत आबि रहल अछि। 2 अगस्त 2026 अर्थात रवि दिन दशम धीरज प्रतिभा सम्मान समारोह के भव्य आ विलक्षण प्रस्तुति के साक्षी बनल राम गणेश गडकरी रंगायतन के प्रेक्षागृह। ई उद्गार व्यक्त करैत मैथिल समन्वय समिति के अध्यक्ष राजकुमार झा मैथिल पुनर्जागरण प्रकाश समदिया के मुंबई में भेल समारोह के प्रति जनतब देलनि। मैथिल पुनर्जागरण प्रकाश के प्रधान संपादक पंडित अजय नाथ झा शास्त्री कहलनि जे एहि तरहक आयोजन में भेल सीधा साक्षात्कार किशोर आ युवा के हृदय पर स्थायी छाप छोड़ैत अछि। डेहरी नगर परिषद के कार्यपालक पदाधिकारी विमल कुमार हत्याकांड के लऽ के बिहार के राजनीति फेर सं गरमा गेल अछि। नेता प्रतिपक्ष तेजस्वी यादव पीड़ित परिवार सं भेंट केलाक बाद राज्य सरकार, पुलिस प्रशासन आ सत्तारूढ़ गठबंधन पर गंभीर आरोप लगबैत कहलनि जे एहि प्रकरण में मुख्य आरोपी के बचेबाक प्रयास भ रहल अछि। हुनक अनुसार ई घटना केवल एकटा अधिकारी के हत्या नहि, बल्कि संपूर्ण प्रशासनिक व्यवस्था के लेल चुनौती अछि। बिहार के समस्तीपुर के सिविल कोर्ट परिसर में सोमदिन दहशत मचल, जखन पॉक्सो एक्ट के मामला में न्यायिक हिरासत में रहल एकटा अंडर ट्रायल कैदी अपन हाजिरी के दौरान पुलिस हिरासत सं भागि गेल। एहि घटना सं कोर्ट परिसर में अराजकता मचि गेल आ जनतब भेटला पर शहर थाना, मुफस्सिल थाना आ डीआईजी के टीम मौका पर पहुंचल आ भागल आरोपी के खोजे लागल। जीवन हॉस्पिटल बेनीपुर के निदेशक सह वरिष्ठ शिशु विशेषज्ञ डॉक्टर राकेश कुमार झा उर्फ आर के झा अपन जन्मदिन के दिन गंभीर बीमारी सं ग्रसित एगो बच्चा के सफल ऑपरेशन क ओहि बच्चा के नवजीवन देबाक सराहनीय काज कयलनि अछि। एहि मानवीय पहल के क्षेत्र में व्यापक चर्चा भ रहल अछि। एहि संबंध में हॉस्पिटल के निदेशक डॉक्टर आर के झा बतेलनि जे हाइड्रोसेफेलस रोग सं पीड़ित एगो शिशु जीवन हॉस्पिटल आयल छल। एहि रोग में मस्तिष्क के अंदर अतिरिक्त द्रव जमा भ जेबाक कारणे रोगी के माथ के आकार बढ़य लगैत अछि। एहि रोग सं ग्रसित ओहि बच्चा के सफल VP shunt operation doctor Sohail Ahmad द्वारा और डॉक्टर आर के झा के मदद सं कयल गेल। कैमूर पुलिस 7 जुलाई से 2 अगस्त 2026 के बीच मवेशी तस्करी के खिलाफ विशेष अभियान चलाकर काफी सफलता हासिल कैलक अछि। एहि दौरान 16 टा मामला में 17 गाड़ी जब्त कयल गेल। पुलिस कुल 540 मवेशी बरामद केलक अछि आ 32 टा तस्कर के गिरफ्तार क लेल गेल अछि आ ओकरा पर कानूनी कार्रवाई शुरू क देल गेल अछि। साउन के पहिल सोमवारी पर मिथिला के प्रसिद्ध तीर्थ स्थल बाबा कुशेश्वर नाथ धाम में आस्था के अद्भुत नजारा देखबा में भेटल। अहल भोरे प्रधान पुजारी के पूजा के बाद जे मंदिर के पट श्रद्धालु सब ले खोलल गेल त हर हर महादेव आ बोल बम के गगनभेदी जयकारा सो पूरा मंदिर परिसर गूंज उठल। हजारों शिव भक्त कतारबद्ध भ के बाबा कुशेश्वर नाथ के जलाभिषेक करे लेल पहुंच गेलाह आ श्रद्धालु सभक सुविधा आ सुरक्षा के ध्यान में राखैत मंदिर प्रशासन महिला आ पुरुष श्रद्धालु सभक लेल अलग अलग कतार के व्यवस्था केलक अछि। मिथिला के प्रसिद्ध लोक पर्व मधुश्रावणी शुरू भ गेल अछि। अखंड सौभाग्य आ पति के दीर्घायु के कामना के संग मनाओल जाय वाला ई पाबनि मिथिला के सांस्कृतिक पहचान अछि। एहि वर्ष मधुश्रावणी पाबनि साउन कृष्ण पक्ष पंचमी अर्थात नाग पंचमी दिन 3 अगस्त सोम दिन सँ आरंभ भ के 15 अगस्त शनि दिन टेमी दागबाक रस्म केर संग संपन्न होयत। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली।